बैडाई राड़ी अपन बाप माय के कलेजी खाइ छी हमर घरवाला हमर सैं देतौ कमा कमा के तऽ तू खैबी टांग पसारि कऽ राड़ी कहि के बुढ़बा टीप देर के मरि जेतौ ने तब तोरा हम जहर खिया के मारि देबौ राड़ी कहि के देखी देखी बाप के कलेजी खाइ छी आ माय के जे पानि पिए छी खून पी जे पिए छी आँय बेट खाउ की कहि के लाज शरम नहि होइया कथी के हमरा अहाँ लाज जे कहि शरम रहल छियै होतै बेट खाउ की? आँय? से केकरा फेर हमरे बेटा पर ने अहाँ जे छै से अच्छा। सोलह सिंगार बत्ती सौ आभरण सोलह अहाँ लगेने सिंगार हम छियै। करै छियै तोरे अथी से आँय एको रत्ती अहाँके ज्ञान नहि बेट होइया खाउ की अपन बेटी के खा ले आँय भैडाई बेटी आबै छौ पूछै लए आँय कौड़ा दै छौ चाटै लए भरि टोला के जे जाइ छी छिचुआयल घुरै छी किया नहि दै छौ खाय लए आँय भीख मांगि कऽ खैती कतौ मरियो ने जाइ छै हमर सैं कमबैत कमबैत थकि गेलैया राड़ी कहि के केना पानि पियै छै दली दर जकाँ आँय कंठ मटकि जाइ ने कहिया मरि जेतै ई कपार हटतै हमरा कुपार कनिया कनिया एना जे कहि रहल छी आइ हमर घरवाला बूढ़ भऽ गेलै अच्छा नहि कमाइ खाइत रहल छै आ तऽ तबे कथी? दूरा पर बैठल छै तैयो तऽ माल जाल के देख रहल छै दुआरा पर बैठले से ई आइ सब ओकरे फसिल लगायल एते हेतौ। राजपाट घर दुआर एते वो संपत्ति आ नहि हम जे छै से नहि बेचू नहि बिकनू अच्छा। नहि हम जे छै से कोनो फल फूल छोड़ खाइ छी छोड़ ना यो एगो कुत्ता भात के दऽ रोटी देबै। खाइ छै भात समझली? रोटी पर हमरा अहाँ आफत छै सात घर दुश्मनो के नहि सात खाइत घर कला ना एन्नो करे सुन ना, हमर घर वाला कमेतै आ तू दुनू बैठ कऽ खैबी आँय इहो जे बसिया भात भेटलो ये ने खाइ लए सेहो भात के हम कुकुर के कुत्ता के दऽ देबो बुझली आ अरे इहो पता छौ बिलाइ सुंगने रहे से वाला दलियो खाइ लए खो ने ठूस न गे दली दरी है गए पेट में दली दर हेतौ रानी कहीं के आ एको बेर टिपना लोर झाड़बी ने तऽ देखी हे देखी हे ना देखी नहि आँखिमे के हम खचारि देलियौ तऽ फेर कथी लए हमरे नाम नहि मिरचैया वाली समझली दिन राति दिन राति भावंश नहि होइ छै घरमे हमर से कतनो कमबै छै एगो दलिदरा बुढ़बा मरबो नहि करै छै दुआरि पर बैठ कऽ हमर घरके भावंश के खाइ छै आ अगनामे आबि कऽ ई हमर घरके भावंश खाइ छै बरकत नहि छै जतेक घरमे हमरा अहाँ कहि रहल छी अच्छा तते अहूँके कोखिमे देलक हन दूगो हमरा बाल बच्चा कोखिमे देलकै तऽ की तोरे अहिना जकाँ जे छै से छियै? खाइत कला जेना ई लोक के सात घर दुश्मन के नहि सात खाइत घर दुश्मन तू हमर सात घर नहि तू हमर जिंदगी के दुश्मन छी तू कहिया मरबी कहिया हटबी तब हमरा सुख ठीक छै शांति से कनिया। एहि घर में हम अहाँ रहब नहि दै छै खाय लए तऽ एहि पाँच गो समाज के कहै लए जाइ छै तऽ छोड़ि देबो हूँ पकड़ि कऽ हुड़ि देबो बुझली इएह लाठी लए कऽ जो ने जो ने अच्छा समाज के जाइ छी कहै लए छोड़ जो निकल निकल ओना देतौ खाय लए समाज आओर बाबू कोन घर कोन यार छौ कोन शान्ति छौ कथी एहन कथी होना जाइ छी कथी होना जाइ छी कथी होना जाइ छी कथी होना समाज के बजेबी समाज के बजेबी समाज के ए धचिया धचिया अटैक जतो न अटैक जतो न मरबी न पानि पीबी पानि देबो कनिया। पानि देबो नहि देबो पानि एहिना अटैक के मरबी हमरा कलेजा के ठंडक हेतै जहिया तू मरबी तहिया ठंडक हेतै ई जे दुईटा काल छी ने बुढ़वा बुढ़िया हे भगवान हे दाता दिनकर कहिया ई दुनू के लए जेबो उठा के ताकि हमरा कलेजा के ठंडक भेटतै हे दाता दिनकर जते ही मौगी हमरा कहि रहल छै कहि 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 शराबी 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 न शराबी न केकरा शराब जतेक तू हमरा करै छै केकरा शराब चारि बार तर तोर भोजा तोरा माय हे देखी तोड़ देबो हम दमजिए से पीट के नहि कनिया केना अहाँके करबी? मनमे की यऽ? हमरा अहाँ खोलि कऽ बताउ एते गंजन खोलि नहि कऽ? करू ए, नहि जा एकटा कटोरा लए ले आ बुढ़वा के लए ले संगमे आइ गामसँ ओहि गाम चल जाओ मांगि कऽ खैया हमरा घरमे हमरा दुआरि पर नहि टपिय तू दुनूटा के नजर पड़ते हमरा आइ सकल एते पर कष्ट काटि कऽ बाप रे बाप बोनि दुख कऽ कऽ दोसर के हम काम बोनि कऽ कऽ दुख काटि कऽ बोनि दुख आइ जे काटि छै कऽ। से घर में बाल बच्चा के बोनि दुख पोसलियै काटि कऽ। लेकिन केतो जे छै से हम भीख मांगि कऽ नहि खेलियै अच्छा। आइ हमरा अहाँ भीख मंगा रहल छी भीख मांगबी तबे तऽ सुख शान्ति छौ एहि दुनियामे राहत छौ आ नहि मांगबी तऽ एहि घरमे तोरा लिए कोनो जगह नहि छौ ठीक छै समझली हम जाइ छी सरपंच बाबू मुखिया जी सरपंच के नहि कहै लए। सरपंच सरपंच हम कहै छियौ एहि घरसँ निकल तऽ निकल जो निकल हमर सब काज राज बर्बाद भए जाइए ई देखै छियै कला बची ले खेतमे हे सुनो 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 भने भेट गेल कथी भेट गेलै तऽ कथी भेलै हमरा केला मुठ चढ़ल छन ई जे छै एना से किया हमरा बजै पैसा छथिन? दुआरे गाँवो छोड़ि दै छथिन गाँव छै किएक ई टॉप छथिन जे हमरा उड़ा देथिन गली से सूट कऽ देथिन चारि दिन से आँय? हिनका हम गाम पर खोज करै छियै चारि ई दिन कोठी के सँ। सैन मे नुका जाइ छथिन ज्यादा आ भाषण ओतऽ- नहि कयल करू ज्यादा भाषण तऽ तहन मुँहक की होइ बात छै मुँहे राखि आँय? लिहऽ से कह ई दै छियनि पच- दोबारा एहन बात छै कोठी के सन में नुका रहै छथिन के घर में नुका कोठी नहि छै, रहै हमरा घर छथिन। में हमरा घर में ड्राम छै है तऽ पाँच बुझलखिन? पाँच दिन से जाइ छियनि तऽ भेंट किया नहि दै छथिन ई कथी हम कतऽ नहि रहै छलियै छथिन हम नहि छलियै गाँव में हम नहिरा गेल छलियै तऽ हिनका भेंट दऽ दियन हम मने आँय? सभक पाइ जे छै सबके सभक चूल्हा लग बैस पाइ बैस जे ठकि चूल्हा ठकि कऽ आ लग तहन ठकि गाम ठकि से करै रहै छै। छथिन हिनका फरार से बेसी ठक है ना कोइ फरार छै। रह नहि पचा आँय? सकै छथिन पैसा पैसा तऽ हिनका दियैए पड़तनि हिनका कहला से नहि हेतनि जे हम फरार रहै छियै फरार तऽ हुनकर बेटी छनि हिनकर बहू छनि हिनकर है पुतोहु छनि सटर सटर बात नहि करत पागल पैसा कहाँ हमर नहि करै छै छनि? पैसा हमर ना, दे ज्यादा हे, हमरे भाषण घर नहि रहब करै हमरा छनि, गाय पर जुबान हम खींच हे लेबै जुबान कनि, खींच ले जुबान खींचबै तऽ गर्दन में भाषण गमछा लगा कऽ हम कनि लिरिया कनि देब लिरियाबे हे ने, कनि लिरियाबे लिरियाबे ने, ने। मर्दा बात छी तऽ लिरियाबे ने। ठीक छै हम दूगो एक लोक के मर्द कहै के छियै बेटा छी तऽ कनि हे लिरियाबे सबके ने, चेता दै कनि छियै आ हिनको हिनका घर वाला बेटा हिनका बाप तक के चेता दै छियै जे एहन अहूँ के व्यवस्था छै नाना के चेता दै हिनका छी, ई नहि दादा बुझाबै के चेता दै छी, सताना हे हम फुफा के हिजड़ा चेता दै नहि छी, छियै बुझलियै बुझलखिन ने? हिजड़ा नहि छियै हम अहाँके हिजड़ा आँय? छेबे करी अहाँ अगर ई दू चारि दिन के अंदर पाइ नहि चारि देलखिन दिन के तऽ अंदर हिनका नहि हम देब, करामा के बान्हि नहि देबनि देब, से हँ, हमरा। हँ। अहाँके बाबू के दिन बाबू नहि है सताना पुरखा जे है तऽ नाना दादा ओकरो रहै सब गर्दन में रस्सी लगबा के भरि गाँव टहलबा देबनि हिनका जे होइ छनि जे हम अभिये खींच लेब हम हँ जे चे चे करै छै हम अभिये- हे हमरा हँ, घर लग अपना जाके चेचा जेथिन लए सोच करू, तऽ हमर लबना झीक बेटी लेब आ हम। हमर घर वाली भाषण करे, कहियो सबटा कनि अबै नोचि लए। लेतनि हिनका के जतेक अहूँके अथी उड़लहा छै चानि के उड़ा हँ, देब बढ़िआँ केश सँ। नोचि लेतनि आउ ना, हिनका आ कहबै बहू के आबै खींच लए, बहू देतनि जाइ छै, पकड़ि कऽ अहूँ बहू के खींच देब, मर्रा तोड़ि बेटी के देतनि अहूँके हिनका मर्रा तोड़ि बुझलखिन देब, कि नहि बुझलियै ने, सरका देब सटर बढ़िआँ सँ। सटर की सटर बजै बुझाइया, छथिन नहि? हे केओ छै तऽ नहि कथी एहिठाम बुझाइया? हे कने हँ, सपर बजाउ टीप ने। देखत मौगी के नाना के बजाउ, हमर एहि मर्दाबा के हे देखी ने, बुढ़बा के देखी बुढ़वा ने, के देखी झौरा ने के देखी ने, एहि हमर झौरा पाइ के लेने देखी ये ने। हमरे पर हेना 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 करैया हेना, हेना, हेना हे करैया। कनिए काल के पैसा कहाँ हे के कनिए रतन? काल के लेल आँय? बचल छ तू कनिए काल के हम? बुझलक ने तू कनि के जो हम काल के पुरुष जोड़ नहि के रहितिया भीतर दऽ एगो। जनानी रहितिया ए, ने भीतर दऽ एगो बुझलक रे, कि नहि तोरा की बुझाइ हे छौ, चीर आँय? फाड़ि के राखि दितिया तोरा तोरा हम मार देबो, चीर फाड़ फाड़ि के राखि देबो, दितिया आरा मशीन जकाँ आरा चीर देबो, मशीन की जकाँ बुझाइ हौ तोरा, अच्छा ठीक छै आँय? काल्हि तू खेत पर तोरा टपिया बुझाइ- हे आरा तोहर हम पहिले। खेत बाप रे चाची कनि बाद और दिशा देखै छियै खेत मे केना भेल छै नहि भेल छै एकर कथी भेलै कथी भेलै काकी हाँ की भेलै कथी लए कानै छै गो बाबू चाची कनिया। ने देखै छियै बैठ कानै छै कोन जन्म के हमरा से अहाँके दुश्मनी रहे आ से बदला हमरा बेटा से बियाह कऽ के कल मुही कुलक्षणी डाकनी से आ हमरा अहाँ जे छै बदला लऽ रहल छी कथी केलकै की भेलै से हमरा कह तब ने एहि दुआरे कहि रहल छी जे एक तऽ हमर घरवाला बूढ़ भऽ गेल देखबे केलिए जे आब हाँ, नहि तऽ चलि बूढ़ तऽ फिर भेल होइ छै छै ने आब नहि चलऽ फिरऽ जहिया से गिर पड़लै तहिया से ओकर डाँड़ सरकि गेलै ओ हरदम लाठी लऽ कऽ चलै छै बथानी पर रहै छै पड़ल माल जाल के खाली देखै छै कुछो नहि कऽ पाबै छै तऽ पहिले तऽ बड़ मिठगर रहै भर चीज सब चीज आनि कऽ दै तऽ बड़ नीक लगै आब जे नहि कमाइ खाइ छै से एक रत्ती खाइ लए जे जाम जखनी अङ्गना तखनी आगेसँ थारी छीन लेत के कते बुढ़बा उएह हमर पुतहु जे अहाँ करा देलियै बड़का बाबू, लक्ष्मीनिया छियै थारी तऽ छीन लै- डाकनी छियै डाकनी थारी छीन लै छै अगाडीसँ हँ बाबू एहन तऽ नहि रे छौड़ी केना के एहन भए गेलै ये उएह कहै छी उएह लए हम जाइ छलियै आ से हमरा फेर नहि लगल काकी चक्कर हम नहि नहि तऽ बैठ हम गेलियै नहि पतियाब जे थारी अगाडीसँ अहाँके छीन ले जात कहि कऽ अगर नहि पतियाइ छियै तऽ अहाँ जाकऽ पुछबै अगर ई बात झूठ हैत तऽ अहाँके चप्पल हमर सर बाप रे अहाँके बाप। जते चप्पल हैत से हमरा नहि, माथा नहि, पर अहाँ नहि, मारब सहिए कहैत हेतै हमरा तऽ लेकिन समझमे नहि आबै छै थारी केना कऽ छीन लै छै ई छोड़ि दे एहन नहि रे केहन संस्कार रे माइयो ओकर केहन सुधा छै छौड़ी केहन भए गेलै ये कनिया अगर नहि कहबै तऽ आब हमरा बर्दाश्त नहि होइए हैत तऽ कतहु जहर मारू खा नहि कऽ नहि कतहु नहि हम धैस मारि कहबै कऽ हेतै मरि जाय हम कहबै ई टेंशन नहि लेतै हम कहबै जाकऽ एना तऽ नहि करैत रहै छौड़ी आब केना गेलियै ये कते ना से तऽ हमरा भेटलो न छै तऽ कनि अयबै अङ्गना कनि कहबै आइ काल्हि आइ काल्हि महिला सबके तऽ मन तऽ लागै छै आसमानमे चढ़ि गेलैया मिरचैया वाली ए मिरचैया वाली छल अंगना मे आगि लागलै बज्जर खसलै ठनका गिरलै एना किया फुदकल ए जाइ ए छियै बोलो फुदकल एतऽ घुरै छियै फटकल नहि गुरै छै बुढ़िया के जब एहन कम गजन करै छ ई राज पर तोहर लगेला छिया तऽ अहाँके लगायल यऽ अरे बुढ़िया के छियै मगर तू तऽ नहि ने लगेला या की हमर सैह नहि रहै हमर सैह कतऽ गेलै लगेल से कते छै कमबै छै राजपाट के राखै वाला के राखै वाला के हम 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 आइ तू एला तऽ आइ तू राखै लागला आइए एलियै यऽ जहिया से एलियै तहिया से हम सम्हारै छियै हम ई खोपड़ियो जे बनलै ई खोपड़ी हम बनेने अच्छा छी। तू बनेला भगवान कर और बनाबा चार भाल बनाबा हाँ, मगर बनेबे बुढ़िया के करबै। गजन जे तू करै छै ई नीक बात नहि छियौ गै माय गै माय अपन माय बाप के देखियो ने पहिले अरे हमरा हमर घरमे माय किया हमर माय बाप के की होइ छै नहि होइ छै अहाँ गेलियै हमरा ठिना गोदना पंचायती कथी करै ला नहि छै तऽ हमरा हमरा घरमे ठिना किया गेलियै नहि कोई दिना पंचायती छोड़बै ला करै ला? पंचायती आ किया जे अहाँ माय के नहि मारियो बाप के नहि मारियो हमरा गेलियै कहै ला हँ हम हमर और घर कहै ला छियै हमर डेरा छियै हमर हमर साउस छियै चाहे ओकरा मारियै कि पिटियै कि नहि दियै खाय लए कुछो करियै अहाँ के छियै बजै वाला गाम में ई रीति रिवाज नहीं चललै या गाम जे में बूढ़ ई पुरान रीति के रिवाज मारतै नहि चलतै तऽ की पुतहु आँय किया नहि चलतै किया चलतै सबके नहि चलै मिरचैया वाली के चलतै ई बुझलियै असगरे एकटा महिला गाम के नहि नाचि सकै छियै ए। एकटा महिला सोचे गाम के नहि नाचि सकै छियै अहाँ ए अहाँ के एगो बात बलजोरी नहि कहब, चलतै अथी जे रहै बानर से रावण के पूरा लंका के जरा देलकै किया जाने जे किया जलकै जलकै? वे चाहे छै असगर हम सोचे गाम के जला दिया हाँ, जे जना करतै ना तैना हम सब ई सब बात ई सब बात नहीं अगर हमार भाभी रहती ना मुड़ी पकड़ के हम मचार दे तू गई में मुड़ी हमरा- पकड़ के मचार मुड़ी दे मचार के तू एहन एहन पकड़बै। महिला सब के हम धार में फेंक देबै जिंदा अहाँ के टांग जिंदा पकड़ फेंक के देबै पानी लेब में आ के। बिच्चे बिच्चे फाड़ दे बीचे में कहबै, बुझलियै? बाप रे, मुन्ने ई महिला जी आइ के अहाँ मुंसा के छियै। बजबै ले हम अपना। महिला जी के मुंसा छियै। मुंसा छियै सब माथा मुंसा के खराब एक न देले, मुंसा छियै। एक नंबर के माथा लील खराब लगी यऽ तऽ महिला। माथा के कुंडी में कटा बुढ़िया के के देलकै तहस नहस के हमरा बर्दाश्त नहीं छै बुढ़िया के देख के रास्ता रास्ता कानल फिरल फिरल करे छै बुढ़िया के जा ने देबै खियाबै कमा माथा खराब आइ दिन से बुढ़िया के ना करबै तऽ हम नहि नीक समझब हम अच्छा, नहि बुढ़वा समझबै। के छोड़वा के डर नहीं छै हमरा तऽ एना नहीं तऽ हम करू ने। एक दिन में कड़ाक सिन उड़ा देबै मुड़ी के अपना घर में का ले जाओ आ माय बा अथी बेटा के माय ए हमरे लग कमे के रखल के या किया? हमरा तऽ कमे हा फेर तू ई किया धन संपत्ति हमरा किया तऽ बजबै? दे अहाँ किया खातिर बजबै? बजै छियै हम। अहें खातिर बजै छियै ला सब एक नहि एकटा जाउ, चलाबै एकटा छै। महिला सोचे के लंका के चलबै लए हाँ, तैयार छै चलेबै। अहाँ के छियै बजै वाला ना ना हाथ करू ना तऽ हाथ पकड़ के तोड़ देब हम तोड़ू हाथ माथा करू वाला हाथ करू हाथ करू अहाँके छोड़ देब अहाँके पूरा एक कुंडी न पकड़ के कुंडी ए, में पकड़ आ जाइ छियै हम अब छोड़ा के कहबै जे तोहर भाभी ने से हमरा जे मुड़ी पकड़ के रगड़ देब अच्छा कौन छोड़ा रगड़ रगड़ देब हम। अहाँके अहाँके हिम्मत दियार के अहाँके दियार के आबू अहाँ दियार हमर के उखाड़ हम महिला से तऽ मुंह लागल नहि चाहै छी नहि लगबै छियै तऽ एके जाउ दिन में हम ठीक कए देब अच्छा, हम। अहाँ एक तऽ- दिन में ठीक एक कए देब दिन में हम हम एक माथा सेकंड में खराब ठीक महिला कए नहि देब। तहन फट। एहन एहन ना, महिला जाउ कहबै ने, जाउ ने अपन माय के देखो। अखनियो हमरा अपन संगे घरवाली गोटा के छोड़ा देखो। संग में रहती तोरा देखा अच्छा कोन छोड़ा के बोलेबै जिंदा जला दे तू कोन हम। माय के से के बजेबै कोन बहिन के से ए, के ए, महिला बजेबै छियै तऽ महिला नहि हाँ, रहू तऽ तू माथा मरद के छी तऽ मरद ए, साँझ में आबै छियै हम तो बम्बल। देखा बकरी सब एहन महिला एहन महिला एकदम ए हेने सुनू हेने सुनू भाभी हेने सुनू यौ की भेल किया ते की नहि भेलै गाँव में तऽ की ने की भए जाइ छै जा। ई मिरचैया वाले ई एकर ललमुनिया के जे छै पुतहु मिरचैया वाली हाँ। एक नंबर के हरामजादी छै ओ बुढ़िया के मारि के पारि पारि देने रहै अंगना में तब बुढ़िया कोनो भैया जान बचाबै के रहै भागि गेलै ओहि बाध में अखन सुनू ने बुआ अभी मारलकै हँ हाँ अभी मारलकै या गे माँ गे माँ अहाँ सब अंगना घर सुझे महिला रहै छियै अंगना ककरो अंगना घर के की होइ छै नहि होइ छै नहि समझै छियै लोक अंगना घर जाओ झगड़ा करे ला एकटा अपना काम से फुर्सत नहीं होइया आ दोसर में लड़ाई करू ला से पहले कहू ना केहन मिरचाइया वाली के ठोर मुँह छै से नहीं पता है अखनी गेलियै ओकरा अंगना एक से बात बात अगर दोसर छोड़ा संग में एकटा और रहितियै ओकरा मुड़ी पकड़ के हमरा गड़ि देतियै तऽ कते हमे। बढ़िया से तोड़ देला एगो चीज कहू एहि सबसे तऽ गाँव घर के संस्कारहीन होइ छै कि नहि बीमारी फैलाबै छै कि नहि सौंसे अहाँ सब महिला छियै तऽ महिला के बात के अहाँ सब समझू अगर मैं एकोटा मर्द हमरा संग में रहितियै तऽ ओहि महिला के हम देखा दियै की होइ छै मगर अहाँ आरके रहि के गाम घर में किछु नहि कए रहलियै अरे एतेक जे गरमेबै तऽ नहि हेतै बुझलियै कोनो चीज के निदान होइ छै की निदान करतै दिने दिन ओकर मन बढ़ल जाइ छै दिने दिन में मन बढ़ल जाइ छै ओ छौड़ा सकै नहि छै बाप रे बाप मोन बढ़ल जाइ छै तऽ मोनो तऽ अहीं सब बढ़ेने छियै कि नहि से पहिले कहू ने 10 आदमी मिलू बुझलियै आ मिल कऽ आ जाओ आ की कहै छै कहबै माता पिता होइ छै गंगा समान लोग जाइ सिमरिया में नहाय लए हम गंगा जाइ छी नहाय लए ओ घरे में नहाबै छै ओ घर में नहाबै छै नहाय लए लेकिन घरे में छै गंगा कमला से तऽ नहि पता छै माता पिता के सेवा केने कते लोग के पुण्य होइ छै से छै बुझै छै एकटा बात केओ, कहि से दै कहू छी ने पहिले एकटा कहि दै छी भाभी ई बात अगर जाहि दिना हमरा मिर्गिसरा चढ़लै ताहि दिना हम नहि सोचै लगबै ऊँच आ नीच रगड़ि देबै हम रगड़बै ई कैले ई सोच सुनू लियौ ने। नहि कहबै काल्हिमे अहाँ- महिला के अहाँ सब हाथ लगबै सुनू छियै ने, अहाँ जे ठोटरी पकड़ि कऽ ओकरा दाबै आ मारबै तऽ फँसि जायब ओ तेहन बदमाश ताहि लए कऽ अखनी खामोश भए गेलियै हम हँ, जेल जुर्माना कऽ देत तऽ मंगनी मे अनका चलते जेल चलि जायब एहि दुआरे समाज पर पड़ै छै कोनो चीज बुझलियै ठीक छै पूरा है ने सुनू समाज आ लोक ओहि- के बजाउ अहाँ हम बजा नहि कऽ बजेबै निदान हम नहि करियौ। बजेबै हमरा हम जे बुझलियै? बजेबै तऽ ओकरा साफ कए देबै अहाँ सब जे हँ, महिला तऽ बताह भऽ गेली, हँ। अहाँ सब महिला छियै तऽ बात काल्हि हमरो मायके करतै से काल्हि हमरो मायके की करतै कहलहुँ जे समाज में संस्कारहीन होइ छै ओकर ई तऽ बुझते छियै माथा स्थिर करू बुझलियै तऽ तावा गरम ठीक नहि छै करू ठीक छै भाभी हम चलै छी एकटा बिकैत रहए तहन तेहन तेहन एहि गाँवमे बियाह कए कऽ बियाह कए कऽ आनलकै हे कनिया सुन सुन ए हँ कथी भेलै अरे लोक जे छै से कने देख सुनि कऽ ककरो जे छै से बियाह दान करबै छै अरे बियाह तऽ सबके हेबे करतै लेकिन केहन लड़का छै केहन घर छै तेना लोक सेटिंग करबै छै केकरा दिया कहै छै अरे ई जे कहै छै ओ कनिया सुनै छियै नाम ओकर मिरचैया वाली छियै लगितो छै ए, मिरचाइये जकाँ हँ, सुतपुतिया मिरचाइ जकाँ कहाँ दिन ओहि बुढ़ियाके जे छै से मारबो करै छै। एँ, बूढ़के मारै छै, हाड़ गुड्डी टूटि जेतै, किछु भए जेतै, एकटा एक बेर थाना चल जेतै तऽ ताहिके बाद ई की बुझै छै जे मौगीके किछु नहि होइ छै, जनानीके किछु नहि होइ छै। आब की करबै, अखनी आबै छलियै ओना से तऽ ओहिटा देखै छियै कानै छलैया ललमुनिया काकी। आब करबै की हम, तऽ छौड़ी तऽ एहन नहि रहै, आब एहन भए गेलै। आब जेबै हमहूँ तब ने, अखन तऽ जाइते छलियै हमहूँ, देखलियै कानैत रहै उठना। नहि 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 नहि, जाइ छियै आब। सुनो एको बात, एकरा जे छै एक बेर बढ़िआँ जकाँ बुझाथिन जे हमरो बदनामी होइए, हमरो कलंक लगैए जे लागै केहन छै हँ, जे की? केहन पुतोहुके आनि कऽ घरमे धए देलकै हँ। कहऽ तऽ ओ सुखलो रुखलो खाइ छै तहूँ गारि पढ़ै छै, एहन आदत बनि गेलै हँ। कमसँ कम इहो तऽ बुझऽके चाही जे हमरासँ लै की। अरे दू पेट ओ खाइ छै, एगो दिन खाइत हेतै, एगो राति खाइत हेतै, कथीके झगड़ा सुनै छै छियै ओकरा? थारी तारी छीन लेलकै साउसके अगाड़ी से। आब जाइ छियै, भेटतै जाइ छियै। आब हम कनि काम करि लै छियै घरके आ तब जाइ छियै, एक बेर कहबै समझेबै छौड़ीके। ओना तऽ नहि रहै, आब केहन गेलियै, केना भए गेलै, केकर सिखलकै एहन? एहन तऽ मालो जाल सासुके मरखाइ तऽ नहि नहि होइ छै। करबाक चाही एना। मालो जाल के जे कोनो माल जाल हफ हफै छै कि केओ ओकरा गोला सोटा मारलक तऽ दौड़ै छै, ई तऽ ओनाहू बेचारी रहै छै, सुतल पड़ल रहै छै, तहन सुनै छियै सौंसे खिस्सा पिहानी जे जाकऽ हुरकुचैत रहै छै, किछु से किछु हरदम फदकैते रहल, हरदम फदकैते रहल। देहमे गति गुदा नहि लगै छै, लेकिन खाली माथेमे छै बिख छै। आब केहन एना गेलै, लोक होइ की छै। भेलै नहि भेलै, हम तऽ सो गेले ने छियै। माय बाप तऽ केहन नीक छै, केहन संस्कार देखिए कए देलियै हम। साउसके कमसँ कम ओना नहि ने करबाक चाही, आ ससुर लोथ छै, की करतै बेचारा? आँय, अरे देखेना आ तब ओना केनहारके करै तऽ छै। दुःख नहि देबै। एगो काज ई करौथ, हमहूँ सब छै आब दू चारि गो जरो जनाना सबके समेट कऽ अनै छी, बुझलखिन, जे कोनो तरहें जे छै से एकरा दिमागमे ई घुसौ जे बुढ़ियाके अगर किछु भेलै तऽ समाजो नहि छोड़तै। नहि आना हँ ने? पड़तै ककरो, हम जाइ छियै समझा देबै। कनि अगर काम भिया लै हँ, छियै ठीक, हम ठीक। आ ठीक, कनि देखियौ, समझा ठीक। देबै हम जाके। नीक नहि हेतै जते जनमल बा डाइ हमरा खाय ला नहि दै छै। ओ हमरे जगती ओकर भौजाइ जे छै से करतै। ले जा गोइठा आ बना लेगा खोबन। रानी, ए चुगली, बाप दादा के कलेजी भए गेलो ख्याल, ई पूरा गाम में घिनायल भए गेलो हमर खिलाफ। आय कथी ऊं करे ले लिया? हम कथी खिस्सा कनि बोले, कथी चुगली कलिए? तोरे कथी माय नहि हम खिस्सा? करै छियै। ए भाई डाई, हम तोरा कहलियो ए घर से निकल जो तऽ तू गेली टोला में हमर छिदास करे ला, छिदास करे लए गेली हमरा टोला में। आय किया ले उपरा के दैला हमरा? किया कहला ले जे बुढ़िया के तू एना करै छी ओना करै छी? आय कहियो बढ़ि चढ़ि के नहि मिरचैया वाली के कोई कहना है से ई कदीमा, ई कदीमा से हमरा बोली सुनैली। कनिया। ओकरा 2 पैसा के औकात नहि छै तकरा से हमरा बात सुनैली। कनिया, हम आँय? कुछ नहि कहलियै, हमारा बात मानू। कुछ नहि कहलियै? हम केकरो लगन किछु नहि बजलियै, सिर्फ दूर कुछ नहि कहली, कुछ नहि कहली, कुछ नहि कहली। यहाँ बोले वाला मुंह के तोड़ देबो। कुछ नहि कहली? हाँ? केना कुछ नहि कहली तऽ किया एलै दुआरि पर हमरा अंगना मे कहै लए हमरा? जादा तोड़ देबो हड्डी के। हुक हुक चला देबो। करिया करिया पेट में हुक चला देबो। जे हम बुझे कनिया, हे सुना हमरा, जे हम बुझे कैसे फेर खबरदार एको बेर हाथ लगाबै ने तऽ हमरा से बुरा कोइ सब नहि। एके रंग नहि होइ छै। बुझलियै? तोरा सब सबसँ कथी एके कनिया के सतनाइ हम बुझै छियै। अच्छा। हैं? तू की पहिले बुझै अपना छह? घरमे के जाके कनिया अपना सैतू घर, कर। अरे हमर घर बुझलियै? तो तोहर घर हमरा घर सनक हेतह। अच्छा, नहि हैं? हेतै ने तऽ चल जाउ मुदा एहिठिना से। मुदा तोरा घर के उकटिए के हमरा की बेइज्जती होइ लए चाहै छी हे, एहिठिना हे, खड़ा घर रहू। घर हम बुझलियै? चिन्है छियै तऽ एकरा चिन्है छियै, घर चिन्है छियै तऽ हम बुढ़वा के चिन्है छियै, तोरा की चिन्हबह? फेर हमरा सामने मारपीट नहि करहक। कथी गलत बुढ़वा बात। के कहलियै? जहन लोक रहे दूगो तऽ कम से कम बात बुझिए। फेर बुढ़वा देखो, के छियौ? यार बाप रे बाप, छियौ? एकर लाज बुढ़वा लहाज नहीं। भतार छियौ? हे, वो के लिए आँय? कम से कम साड़ियो तो तू कपड़ा पर ले। साड़ी किया लेबै? हे? आँय, तोरा लाज शरम होइ छौ ने तऽ आँखिमे हे ई गमछी झाँपि ले। फेर हमरा छुए है एको रति लाज तू किया शरम नहीं छुली? छै। हे, हम तो डियर छियै। हे, हे, तू किया हमरा ककरो खून करतै तऽ लोक ओकरा रोकतै नहि। किया? कियो रहै, एकर पुतोह रहै या फलां रहै, हे चल ना, बात बात हे चल। देखो ओकरा मारे के कोशिश करै छै। हाँ? तोरा हाथ तोड़ देबौ। आय, हाथ जोड़ि के महीना भरि से मारि मिर्ची मारि उछला छै, मारि मारि के मिर्ची एकरा सब अथी सब सब कए देलकै। फेर फेर हमरा पर अथी करऽ। धोइ देबौ। हमरा पर जे करबऽ हम हथकड़ियो लगा देबऽ आ हथकड़ी? अपनो से हम गाछ में के बान्हि देबऽ। हमरा? हाँ, बात के सुना। हिम्मत छौ, तोरा घर के तऽ हम बान्ह हमरा। तोरा घर के हम बसाबै ले अच्छा। लिया, तोरा बुझाबै ले कथी लिया। घर के बसबै लए? तू तामस छ या मरखा कथी? छ या जे किछो छ तू जेकरा रह। कहे एकरा समझाबै दू टाइम के खाना मिलै तू छै, अस्सी हम चारि हाँ, टाइम हे, 80 रुपया बुझाव एकर की ई दोख? किया नहि? एकर दोख, कथी दोख छै? एकर पहिले दोख की छै? सुनथिन। हाँ। समझायल जाइ छै जे बात सब बुझै छै तकरा। आइ पंचायती एकरा की करै छै, समझाबै पंचायती छथिन? बात। आब इएह हमरा लेल छै दुनिया जे अच्छा। कतौ धसि कऽ डूबि कऽ जहर हाँ, खा हाँ, कऽ मरि हाँ, जेबै। हाँ, निकल निकल जो खा के मर ए, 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 निकल, सुना सुना निकल। ठीक छै, हमरो कोनो बात कहला, एकरा में की गलती छै? की गलती दू छै? टाइम एगो खाना हाँ, खाइ छै, एकरा राम में राम करै छै। पूरा गलती छै। की? एतने अथी हैया ना हाँ। तऽ दुनू के लए कऽ अपना घर में जाके राखू। अच्छा, ई तऽ हम बाद में बुझलियै? बुझलियै, लेकिन बात छियै कम, बात एक कथी? पक्ष तऽ बुझलियै, हमर पहिनहियो से बुढ़िया के हम हमर चिन्है से छियै। हमर से आप कमा कमा के देतै खाय लए आ ई दुनू टा बैठ कऽ अथी मक्खी हंकैतै। की करतै आँय? बुढ़ारी में? की करतै? की बूढ़ में करतै? तऽ लोक बेटे के भरोसे रहै छै। बेटा के लोक बेटे के भरोसे रहै छै। अखनिये कुश्ती धरने छै, हट्टा कट्टा दे छै। अरे तऽ हट्टा आँय? कट्टा- खेत पथार मे नहि कर सकै हँ, तऽ छै। जते सकतै तते तऽ करै छै, तऽ हमसब तऽ देखै लोक छियै जोइन खेत पथार पानि जाइ छै। करै छै, ई जोइन जोइन जाके बनि करि के नहि अरे हेतै? बात दोसर होय तऽ से कह ने, तोरा की कथी? तकलीफ ई दै छौ? तकलीफ आँय? ई तकलीफ के कहलियनि तकलीफ दै कि छै। आब घरमे हमर भागल घरवाला से नहि बूढ़ छै। सूढ़ भऽ गेलै, आब ओकरा जेहा से गिर पड़लै, डाँर नहि छै, केना अच्छा। जेतै केकरो मे अरे काम डाँर कऽ कऽ नहि छै ना, तऽ तैयो भेद टटीबा के बुढ़वा के कई दोसर के घर तर के छानतो तऽ दू पैसा कमैतो तऽ पहिले खइहे। छाड़ै छलै दोसर घर के मरम्मत करे तऽ देहारी जे भेटे तऽ एकरे हाथ कानि कऽ दे। हमरा हाथ आब तऽ नहि छै, कहलहुँ सकै छै। एगो लोक ए, बेटा सुनऽ। जनमेलियै कथी लए? घर पुतोह के काज छियै, जवान जुहान के छियै, अपना के समेट के रखनाइ, घर के बसा के रखनाइ। लज्जा इंसान हे, अपना घर हे, में बात के जाके जुबान समझाउ सम्हारि के ग। बाजऽ। पंचायती करू ग। सुमाय ना शरम या तऽ एहिठिना खड़ा रहू। बात के सुना। आ नहि या अगर तऽ चलि जाउ। अगर एकरा किछु भए गेलै या पानि में आ दुनिया में या अच्छा। जहर खा के मरि गेलै तऽ अच्छा। तोरो कियो न बचेता, बुझलक ने? अच्छा, से देख गर्दन में लेबै फांसी हम्मा। लगता, ऊपर अच्छा। लटकायल जेता, निकल बुझलक ने? हटा, निकल। ठीक छै, जाबत तोहर बेटा आबै छै ने, अथी घर वाला आ एकर हम जाबत फैसला होइ छै। हमर घर वाला कथी ठीक छै, हम अपने घर में रखबै ताबत। हाँ, लए के हाँ, जाउ, तू निकलो। असगरे रह। हाँ, रहबै असगरे।